हमरा लागे बड़ा नीक। अरे भूजल भात अरे बखिया माछ हमरा लागे बड़ा नीक, हमरा लागे बड़ा नीक। हमर भौजी के बतिया लागे बड़ा मीठ, हमर भौजी के बतिया लागे बड़ा मीठ। हमर भैया के बतिया लागे बड़ा तीत। हमर भौजी कते नीक से बजैत रहे है, कोनो भी काम रहे करे के त दाइये एना कर लिय ना, ये फोफी दाइ खा लिय ना। आ हमर भैया जखनी तखनी हमरा डांटते रहे है, जखनी तखनी। आय अखनी हमर भौजी आ हमर भैया हॉस्पिटल गेल है हमर भौजी के देखबै ला। आय आ कहले हम तब तक हमरा भूख लागि गेल तऽ की करू, खाना बनबै तऽ बनबै में लेट हो जेतै। हम कहलियै भात भूजि कऽ आ खा लै छी। आ इहो भात जे भूजै देखतियै भैया हमर तऽ कहते गे तू बसिया भात किया भूजि के खाइ छै, बसिया भात फेंक दही। कह तऽ कैला हम फेंक दिअ, भूख लागल तऽ भूजि के खा लेब। तऽ ओनाहि तऽ भूजल भात तऽ हे हे, अरे हमरा तऽ बेसिए के खिया जाइत रहै है, बेसिए के खिया जाय, हम नीक जकाँ भात के भूजि लै छी। ढोरबा छै रे, अरे ढोरबा है बेलनापुर वाली, है बेलनापुर वाली नहीं छा है। आय गे दैया, गे दैया, गे ई बुढ़िया कहाँ से आबि गेलै? देखो तो केहन ई दुनिया बुढ़िया है कि अपना घर में जी नहीं टीके है। देखै छ जेना पैर में घुघरा बान्हल तहिना भोरे से उठ के छिछिया बौआ लगै है, छिछिया बौआ। कही तो केहनो भेल ग कहो की करू, ई भात देखै तऽ फेर किछो बेलनापुर कहऽ वाली लागत। है बाजि नहि होइ छ। आय अरे ढोरबा गे तू फोफी छै? नहि, हम फोफी नहि छियै। गे फोफी गे, गे कथी बनबै छै गे? गे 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 बड़ सुंदर गमक एलो। गे दैया काकी तू हटे के रह ना। गे ककरा डाइन कऽ देलियै गे, केकरा हम जोगिन कऽ देलियै? आय हमरा किया कहलै एहन बात गे? आय हमरा देख ले जाइया कोई जे डनिया बुढ़िया कहि दिया तऽ। गे बुढ़िया, तऽ तू केकरा हटे कऽ के धऽ रह ना। देलियै गे? तऽ तू केकरा बेटा के खा गेलियै, केकरा से के श्राद्ध कऽ देलियै? तू बड़ नीक छै तऽ हटे के रह ना। हाँ गे, हम बड़ नीक नहि छी। आय के हमरा की कहत गे? तकरा तऽ हम आय खरनाठी से हम दागि देबै गे मुँह के। आय आय गे, तू जे एते बलर बलर बोलै छी अपना घर में रहबी तऽ नहि होतौ। आय भोरे से उठै छी आ दोसरे के अंगने घरे छिछिया लगै छी। केकरो से जाइ छै कुछ नहि के खा ले, केकरो से कुछ नहि के खा ले, वएह से तोहर पेट भरे होके, अपना घर में पेट भरे नहि होके। मन तऽ करत रह छोट पकड़ के भाग। गे गे एना की आँठि के बाजै छै? आय के बाजब? आय धुर जा गे, गे लगाव लागल या तोरा अंगना से तें एबो करै छियौ, नहि तऽ हम अइतियौ तोरा अंगना में तऽ थूको फेकै नहि अइतियौ। तऽ के तोरा बजबो जाइ हो गया? तू जो ना, तू चूल्हा से पहले हट, चूल्हा से चल हट, चूल्हा से। गे दाइ, गे दाइ, चूल्हा से। गे धोचिया गे, गे गे कुमार ठेली। ए देखी कुमार ठेली कहि नहीं सकै छै तू। गे केना ने कहियौ गे? कुमार से तऽ अपने भाई भौजा के घर में छी, बाप के घर में छी, तोरा घर गे में जाइ एना छियौ? एना में केना तोरा सासुर में बास हेतौ गे? आँय केना सासुर में बास हेतौ? अपन राजा जी के साथे बास होते। हाँ तोरा बेटा से बियाह नहीं करबो जे तू आना बजै छा। बेसी बजना। गे दाइ, गे दाइ, देखक तऽ ई छौड़ी केना मुँह ऐंठ के बाजैया, हमरा ठेल के केना बगबैया। आँय गे तोहर माय रहै छलौ तऽ दीदी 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 बैसौ तऽ बैसौ तऽ बैसौ केने रहै छलौ। ई सब बात छोड़, एगो आ बात ओकर बेटी एते मिरचाइ भऽ जेतै गे। एगो बात कह ना, तू हमरा अंगना किया एलही? अखने नहीं है भैया, नहीं है भौजी, जो ना तू। गे कथी बनबै छी? बड़ा पटपटाइ छौ गे। कुत्ता के उसने छी, खेबही? गे दाइ, गे दाइ, एना किया बाजै छै गे? नहीं नहीं, खेबही तऽ दियौ। आँय देखै तऽ कनि खाइयो लैतौ। कैला हँ नहीं नहीं देखबै छी हम। जे गे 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 दुनिया में हाँ नहीं है कुछ। गे दाइ, गे दाइ, गे भात भूजै छी गे। गे कते दैया सुन्दर गे भात दैया, भुजरा छै गे। केना होइ के देखे छू देलकै भात के। आँय गे छोड़ि छोड़ि। गे पोती गे, गे कनि हमरो भात दे ना, कनि खा लै छी गे। नहीं है, हमरा अपने पेट नहीं भरत, तोरा कहाँ से दियौ? हमरा भी भनसा भात नहीं भेल, अपने हम खेब। तू जो तो पहिले। कते खाइ छ तू? हाँ गे इहा में कनि हमरो दऽ देबै तऽ की हेतौ? नहीं देबो, नहीं देबो। गे कते दिन का हम तऽ मेहमान छी गे। आँय पाकल आम भेला कहिया टपकि जायब के देखलक? आँय मरि जायब तऽ तू सब हमरा कहबे से दादी रहै छलै तऽ केहन सुन्दर आबै छलै अंगना घर। आँय गे तू मरबे, तू तऽ पूरा गांव के सोच लेलिया, तू मरबे बात बजे काने मरि जाब, पूरा गांव के सोच के बैठल यहाँ तक। जे केकरा सोधि लेलियै गे? आँय केकरा सोधि लेलियै? केकरा बेटा से के चिबा गेलियै गे आँय जे हमरा कहै छै एहन बात आँय ओ तऽ तोरा तुम- कऽ देलियौ गे ओ तऽ तोरा की तुम- कऽ देलियौ आँय तू जे हमरा एना कहले किया गे हम बेसी हम डाइन छी गे आँय नहि। हम बेसी हम तऽ बाप रे बाप, तू तऽ शांत छियै, बड का बाहु बाहु गजिया गजिया देख तऽ किया कहै सैया डाही बेटवा डाही सब आइ तारीख आइ आइ तारीख से कोई हमरा कुछ कहते तकरा तऽ हम उसरन माटा कऽ देबै। आबि कऽ गाड़ि नहि पड़तौ भत्ता जा। देखक तऽ ई छोड़ि केना हमरा मुड़ी पकड़ के भगा देलक जाइ छियौ ले। तऽ जो ने तऽ आयल गो भोरे भोरे मुँह उठा के डेनिया बुढ़िया कहीं कहीं तन कही तऽ केना के भोरे भोरे चलि आयल ग आँय। आ भात लऽ चलि गेल के भात देना भूजल लोले हम केहन छोलनी धिपा के लोले के जे दागि दितियै तऽ भात खाइके लायक नहि छोड़तियै। ओते नीकसँ हम ओते प्रेमसँ मिरचाइ प्याज धऽ कऽ भात भुजली ग एहि बुढ़िया के हम दुआ भात तऽ भुजा गेलै। आब जाइ छी कनि खाइ लए। हाय हाय हाय, हमरा भूजल भात बड्ड पसन्द, बड्ड पसन्द। खाइ छी पहिले हम। चलि गेलै बुढ़िया, रही तऽ बेकारमे हमरा घोटेबो नहि करी। आहा एकर खुशबुए जे रहे है अलगे टाइप के, गम गमा गम गम करत रहे। एकटा अंगना भुजैत रहे, भुजाइत रहे भात के अंगना तऽ हमरा नाक में खुशबू चलि मन हमरा कखनी छिनका खा लो। है तऽ अपन अंगना भुजलिए ग। अखन आनंदे कुछ और छै, कते नीक लगै है। क्या भरि पेट खा लै छियै आ तकर बाद भनसा भात करबै, कियाकि भैया भौजी जेतै तऽ फेर भुखायले हेतै ने, हॉस्पिटल गेल है क्या। आँय हमर सब भुखायल हेतै, भनसा भात नहि कऽ के रखबै तऽ की कहतै हमरा? कते नीक लगै है। हरियरका मिरचाइ देलियै हँ, प्याज देलियै हँ, आ नीकसँ भुजि देलियै आ कते सुन्दर भऽ गेलै। लगै की राइस फ्राइ जे मिलैत रहै होटल सबमे तेहन लगै है। धोचिया के देखक ने, एक रत्ती भात जे मंगलियै से धोचिया हमरा मूड़ी पकड़ के बेला देलक। आँय लेकिन गे गे तोरा भात ई पचतौ नहि, पचतौ नहि। जे नहि तऽ हमरा मूड़ी पकड़ के भगा देली तऽ नहि तऽ पचतौ नहि तोरा। देखी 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 दुनिया बुढ़िया के देखै छियौ, फेर चलि एलै, देखै छियौ गए की कहू। गे छौरी गे केहन छै गे? आँय एक रत्ती हम भात जे मंगलियौ से कहली कि नहि है, तऽ नहि तोरा है। देल नहि होय हौ गै? एतबे है आ तू गोबर गोबर खाइ छै आ हमरा देला नहि। आँय खायब तोरा केन कर दियौ, तोरा कहाँ धरने छियौ? हाँ गे छौरी गे, ई भात जे खाइ छै भुजला हा ई तोरा पचतौ नहि गे, गे पचतौ नहि, बुझले? हे हे हाँ हे तोरा एहिके परिणाम तोरा मिलतौ। गे देखली है, हम जा रहल छियौ धोछिया नहि तऽ भग जाके हम हमरा अंगना आयल नहि कर तू। दिमाग खराब है क्या? भोरे भोरे चल है माथा खराब करे है के। बुझा पानि लेबे नहि केलियै। बताइ कि माथा किया भारी लागऽ लागल हमर? आँय अखन तऽ बेसी भातो नहि खेलियै, एना किया बुझा लागल? शायद गर्मीके कारण पानि पी लै छी, गरम भात खेलियै ने ताहि दुआरे बुझा। धोची अगर तू एक मिसिया भात हमरा दए दैते तऽ की भऽ जैतौ? आँय लेकिन यह एक मिसिया भात तोरा आइ गरगट भऽ गेलौ। नहि खेलियौ नहि खाय देलियौ, तोरा गरगट कऽ देलियौ ना। लेकिन आइ के बाद तू हमर अधीन भऽ जेबही। जेना जेना हम तोरा नचेबौ तेना तेना तू हमरा आंगुर पर नचबी। हमर कनिया के पेट भारी, भोरे खाइ छै दूध सोहारी। हमर कनिया के पेट भारी, भोरे खाइ छै दूध सोहारी। 3 महीना बाद होतै होनहारी, जमका करबै बौआ के छठियारी, जमका करबै बौआ के छठियारी। ओरिया कर चलू, बुझलियै कि नहि? कियाकि अहाँके 3 महीना बाद जे है बौआ के होनहारी होतै का आइए सुनू डॉक्टर ना। साहब कहलखुन हन। हमर बात सुनू ना। की कहै छी? कहलहुँ कि हमरा ना आम पापड़ खाय के बड मन करैया, चलू ना कीन दियौ ना। बुझियौ बुझियौ, आम पापड़ सब नहि खाय के चटर पटर सब। किया? हमरा बड मन करैया खटाई खाय के। ई अटर पटर खाय से जे है बच्चा कुपोषित भऽ जाइ है का। हम चाहै छी कि हमरे नहीं छड़ा जे है हष्ट पुष्ट रहै, मोटगर डटगर, बुझलहुँ? ताहि दुआरे अटर पुटर नहि खाय के है। जे जे हम आनि के देब अहाँके पौष्टिक आहार से सब ख्याल करू कि बौआ जे बलंत होतै, है ना? ठीक छै, तऽ हमरा रसगुल्ला ला के दू। ओनाहितो अहाँके कष्ट हमरा देखल नहि जाइए का। मन करैए कि अहाँके जे दुख होइए ओ सबटा दुख हमरे होइत है। हाँ, दिमाग उमाग नहीं काम करैया की? की सब बाजै छी? हम तऽ मनबैत रहै छै कि कोइ हमरा पेश दिया जे गर्भवती हमहूँ भऽ जाय, हमहूँ एगो बच्चाके जन्म दऽ दी। दिमाग नहीं काम घर चलू। हाँ ठीक है, कहै छी। चल, दिमाग नहीं खाओ, चल घर चलू। तऽ बुझियौ, कुछो से बुझियौ, कुछो बजैया खाली। हैया ओते तेजी से किया चलै छै? दर्द उठल ना, उठल ना दर्द? आँय, तेजी से नहि चलल करू। ते एहन एहन बात किया करै छी? अरे छड़ा होतै ना। हाँ। बुझलियै? तऽ धमगजरी भोज करबै छठियार में, धमगजरी भोज। आ छड़ी होतै पूरा तऽ? गाँव के लोग के सब जना भोज खुएबै। घरो देखू, अभी के बाधो बन देखू, हर काम भाई के हमरे देखनाइ ये। एगो गाय ये आ सेहो गाय के भाई के घास ले अहे अरे भाई के बोए पड़ैया हमरा। आ बुढ़िया या से एकरा कोनो चैक नहि ये, केना माल जाल रहै छै आ नहि रहै छै से नहि छै, खाली एम्हर से एम्हर अथी करैत रहत। अरे तू नीचे हरदम मुँह चलते रहै छै बुढ़िया। है ए बुढ़बा बुढ़ौरा इंसान, की भेल? की भेल? हम अपने बच्चे पौआइत रहै छी घास लए, तो कनियो चैक रहै छौ? नहि तऽ हम कथी करियै? आँय, कथी करियै? आ सब काम हमही करियै? है तऽ करबहक नहि तऽ के करतह? दोसर तेसर हक कोइ कऽ देतह? आँय, तऽ अहाँ केना करैत रहै छी अहाँ यौ? की फाकै छियै कतौ सब? कोनो अहाँ पाइके लेलहुँ? आँय, की हम गेल छलहुँ मुरही कचरी वाला न तऽ उएह बेचारा अरे कहलक तोरी दे के देलक। बाप रे बाप, मोन हैया मरि जाओ, कतौ जाके मांगि लै छै। ई मंगनाइ जरूरी छलै? है, हम कोनो आइए से मांगै छी? आँय, हमरा तऽ बचपने से आदत यऽ ओकरा अंगना के, ओकरा अंगना के, ओकरा अंगना के, जब तक ए खेलहुँ बाप नहि रे तब तक पेट नहि भरल। बाप, एहन नाम देखलहुँ हन, अगने अगने जा जा के बौआ बौआ के खाइ छै, नामे बेचै छ तू। ए, कथी नाम बेचै छियै? की नाम बेचने नहि भेलै? केहन चिकन, हम ककरो अंगना जाइ छियै तऽ मांगै छियै कनिया आ दहा कहै छियै तऽ पटसिन दऽ दे, हमरा कोइ मना करै? हँ हँ, एहन मना करै छै से नहि कहै, तोरा तऽ कहै छै डारि छै। है, के कहलकै? के सैया दाइ बेटवा दाइ के कहलकै? आँय, हमरा बारे में के एहन ओहन बात कहै है? जकरा अगना जाइ छी मांगै लए से सब बाजै छै। हाँ, ओकरा से के चिबा गेलियै कि ओकरा बेटा के चिबा गेलियै? आँय, जे हमरा डनिया बुढ़िया कहत। आँय, बाप रे बाप, किछु नहि फुराइए, उम्हर से उम्हर गेल, उम्हर से उम्हर, और नाम बेचैया। एगो भाई के बेचुओ छलै आ सेहो नहि रहऽ देलही तू। है तऽ ई अपना हाथ में है, ओकरा हम पकड़ि के रखतियै, मरि गेलै तऽ मरि गेलै। आँय, बाप अब रे हम की बाप, कऽ सकै छलियै? किछु नहि हमरा फुरा रहल यऽ। हमरा घर दम के बच्चा के तोरा के एना ना मुड़ी फाटते रहै छै, बूढ़ भऽ गेला तब होबै छै बच्चा के तोरा जे खाइत रहै छै। फाँकब नहि आँय, फाँकब नहि आँय, तोहर कमाइ देखा रे देखा, बुढ़बा बुढ़ौरा, तोहर हमरो कमाइ। मारि देने, हमरो मारि देने, से नहीं मारि देने, मारि दे ओ ना। तोरा तोरा काटि दियो हम। मारे करे तो उएह समय में मारि दैतियो। आँय, एहन हम देखलहुँ हन, भरि टोला नाम छै, ई जानि छै। के कहतै हमरा डाइन आँय के गो कहै छै हमरा बच्चा के कऽ देलक माल जाल के कऽ देलक ओनाहिते धोतिया सबके हमर धुआ ने सोहाय डाह पड़े हमर आँय ओकरा सतबरना बरनी लऽ के झाँटि दियै तोहर चालि छौ। धोतिया धोचबा सब तोहर चालि छौ खराब किया जाइ छै हम तोरा मना केने छली ने ककरो अगना टपै के नहि छै तऽ किया टपली नहि देबै नहि हँ, हमरा पैर नहि टिकैया अंगना मे हँ हँ कैला तोरा तऽ नहि अंगना अंगना मे टिकै छौ। बौआ छी तोरा तऽ नहि तेरे टिकै छौ के गो मौगी कहलक हन तऽ जे बच्चा के देखब देखब आइ गे दाइ। मारि जो रे मारि जो नहि सनी मारि जो मरि जो राखि देलकै धोचबा धोतिया के बेटा बेटी सब। मरि जो नहि सनी टुटला है कुर्सी हमरा सामने में राखि देलक बुझल तऽ बुझल बुढ़ियो तऽ। उझला गे हरदम के मुंह लागले रहल हरदम ए बुढ़बा ये तऽ नहि बाजब किया किया नहि हमरा नहि पचत ई मुरही आँय, किया ने हम बाजू ई मांगे वाला किया आदत छौ एक रत्ती मांगि लेले तऽ की भऽ गेलै मोन तऽ होइया की तोरा पाँची पाँची है समझाइ चल तू भाग तू बुढ़बा सुनै के नहि छै तोरा अथी बुझाइ छौ तोरा गे फोफी बुझक की भऽ गेलै हमरा बहिनके से नहि जाय अहाँके देखाबैला डॉक्टर लग गेलियै आ एतऽ हमर बहिन बेहोश भऽ गेल गे दाइ फोफी आयो जखन हॉस्पिटल गेल छलै तऽ दादी कते सुन्दर बर्तन बर्तन बासना करै छलै ई अचानक से की भऽ गेलै हमरा उएह कुछो तऽ हम नहि कहि समझ रहल मे छियै आबि रहल नीक छलै लेकिन अचानक की भऽ गेलै गे अछि। एकटा काज करू पानि लऽ के दू हमरा पानि लऽ के दू पानि हाँ जल्दी रुकू ठीक है कहलियै ठीक है कहलियै जल्दी जल्दी ला आराम से दाई गे दाइ उठू ना उठ होश में आबि उठा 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 आराम से आराम से बुझियौ की तकै छक हमरा पर खिसियाल छी जे तोरा बाजार नहि लगल यौ भौजाइके संगे आइ की भेलै जल्दबाजी में हमरा रहे पहुँचे के डॉक्टर यहाँ तें दुआरे तोरा नहीं लगल यौ खैर बात के बुरा नहीं मान ऐसे लेकिन ई भात के छिड़ियाल छै तऽ भात सब केना छिड़िया गेलौ हयो हमरा तो बुझाय के कमजोरी आबि गेलै ओहि दुआरे चक्कर खा के गिर गेलै या हम बात सुनू ओ सब छोड़ू बाप आइ भऽ गेलौ हन आँय मन खराब छलै से ओकरा कोनो अरे गर्मी से कमजोरी आबि गेल होतै भऽ सकै भऽ सकै है चल, आराम कर आराम कर आराम कर दाई के उठा के चौकी पर रखो ना यो कनी आराम करते खिसिया जकाँ बुझा रहल की है देखै भेलै? छियै आँय किया घुना के जकाँ तकै बुझाइ। छै ना आ आराम करो चल आराम कर आ बैठ ओ कते बोझा। मट्टी लगा लेलकै या दाइ आ खुशखबरी डॉक्टर साहब देलखुन हन कहलखुन हन कि 3 महीना बाद जे है अहाँके कनियाके बच्चा होनहारी होतै हाँ तऽ एकरा जे है भौजाइके कोनो जे है भीड़गर काम सब नहि करबै है आ अपने से घर अंगना के काम काज सब कऽ ली है किया ने घुरना के तो कहै छी हमरा तो डर लगैया है हमर बात सुनू ना कनी देर आराम करे दियो सुत ठीके कहै छी ठीके कहै छी अभी गुस्सामे अभी कोनो बात पूछबै तऽ फेर जे है हमरे पर टूटि पड़तै ताहि दुआरे छोड़ि दियौ आराम कऽ दियौ चलू चलू अपने सब घरमे चलू हम तो टेंशन में आ गेलिए अब कथी के टेंशन में आबि हमरा गेली? से घर के काम काज अब केना होतै अरे हम कऽ देब हम कऽ देब अखनी हमरा बड़ जोर भूख लागल या ये सब चीज कऽ देबै नाश्ता पानी बना देबै हम अपने से अब जब तक बेचारी नहीं हंसतै बजतै तब तक केना घर के अंगना के काम करतै नहीं नहीं सुते दियो जा जा जाओ अंगना घर में जाओ घर में ओरिया कऽ कोनो भीड़गर काम काज नहीं करे के है बुझलहुँ हाँ खाली बेड पर पड़ल रहू ठीक छै चाय होय नाश्ता होय सब हम बना कऽ देब आ दाई के कनी देखत रह बीच बीच में की ठीक है ठीक है ठीक आराम करू दाइ जाइ छियौ हम आराम कर तू आराम कर हम देखै छियै माल जाल के अरे भोता पोजा बाई पारे आता पोजा बाई पोजा बाई अपना देवाता भोता पोजा बाई पारे आता पोजा बाई पोजा बाई अपना देवाता जाग हमारा देवाता हो दाई चिया तोरा नेवता जाग हमार देव दाई छिया तोरा नाउता भोता पूजाबाई पारे ता पूजाबाई पूजाबाई अपना देवाता भोता पूजाबाई पारे ता पूजाबाई पूजाबाई अपना देवाता भोता पूजाबाई पारे ता पूजाबाई पूजाबाई अपना देवाता दाई छिया तेरा नाउता हो दाई छिया तेरा नाउता भोता पूजाबाई पारे ता पूजाबाई पूजाबाई अपना देवाता। कतऽ जाइ छियै? तबियत ठीक छै ने अहाँके दाइ? आइ तबियत ठीक यऽ ने? की भेल अहाँके? नहि, की भेल? हँ, एना के ताकै छी? हँ, हम कुछ गलती कर लिए की? की भेल, बाजू ना, की भेल दाइ? हमरा पता चले कि तू अभी, हमरा पता चले, हमरा पता चले कि तू अभी आखिर में तू चले एली, हमरा ना चले एली और कोना नहीं अभी, कियाकि अब तू हमर अधीन भ गेली। अब जेना जेना हम तोरा कहबो तेना तेना हमरा उंगली के इशारा पर तू नचबी। सुन, जेना जेना हम तोरा कहै छियौ तेना तेना आब तोरा करे पड़तौ। तोरा भौजाई के कोख में बच्चा छौ, औ बच्चा हमरा चाहे, किया के ओहि बच्चा के हम अवश्य के रात में बलि चढ़ा के अपन देवता के खुश करबै। हे, मुँह की तकै छै? अब तू जो आज से अपन काम के अंजाम देनाइ शुरू कर दे, जो। माल जाल के सानी पानी लगा देलिए। अरे तोरी, ई की भऽ गेलै? अरे, ना, चुगला फुला बारी। की भेल? हम नहि जियब, हम अरे की भेल अहाँके? ओना के समझा देलिए कि अहाँ जे ओरिया के जे काज करब आ नहि तऽ भीड़ काम सब नहि उठा। की भऽ गेलै? केना गिर गेलियै? हम गिरलो नहीं, आगे की भेल? आगे बहिन हमरा धक्का मार के गिरा देलक। हमर बहिन धक्का मारि के गिरा देलक? हमरा गिरा देलक धक्का मार के। ओ छौरी के कनको समझदारी नाम के चीज नहीं है। आय जे भौ जाय हन दूजी बार जान है का केना धक्का मारै छियै? बुझौ त अगर कुछ बच्चा के भऽ गेलै तब? जी, हम हमरा डॉक्टर पास ला चलो, ला चलो, हमर बच्चा नहीं जीते। हाँ, चलू चलू, अहाँ के डॉक्टर लग चलू। बाप रे बाप, की भऽ गेलै? ई 3 महीना बाद जे है बच्चा होनहारी है आ छोरी हमर बहिन जे धक्का मारि के गिरा देलकै, कहीं कोनो तरह के अनहोनी ने भऽ जाय। हमर छोटकी दियादनी नैहर से एलै हन आ कहलकै जे दीदी कनि बेन दऽ अबथुन, जकर जे खाइ छियै तकर तऽ खिएबै ने। कहै छै ककरो खा कऽ आ ककरो नहि दी, एहन सन नहि करी, किछु ला ककरो जे खाइ तऽ खियाबी। ताहि चलते कहलियै दऽ आबै छियै जकरा से चलै छै। ये फोपी दाइ, आन दिन भौजी भौजी करैत रहै छलै, आइ की भेलै हन जे सुनबो नहि करै? हैया दाइ, ये ये केहन छी? आन दिन भौजी भौजी करैत रहै छली, हँसै बजैत रहै छली, आइ बजबो नहि करै छी, चुपे चुपे जा रहलै। की भेल भाय भौजा? किछु कहलक हन की? आइए बुझी तऽ बजबो नहि करै है या की भेल गे दाइ? आइए कुछो कहलक हन भाय भौजाइ? आँय, एकरा की भऽ गेलै? आइए ना किया फेंक देलकै बैन के? अहाँके सनकी तनकी आयल हन? कहू तऽ, बेन छलै हन दोसरो के दितिया से सबटा पूरा टोला के बेन के फेंक देलकै पूरा। आइए कथी सवार भऽ गेल, कथी भऽ गेल अहाँके जे एना करै छियै? लग है जेना कते तामस में कोई मारने पीटने है तेना कर रहल है। आइ कहू तऽ, कते बढ़िया हंसत बोल की हमरा भेलै सबके। भौजी, की भेलै? यो बौआ, अहाँ अंगना जाइ छलै, हमर छोटकी दियादनी एलै हन तऽ कहलियै कि बहन जे छै कनि दऽ आबै छी। कहलियै कनि भौजी अथी दियादनी दऽ अयथिन आ से एकरा पीछे से एते टोकलियै, एते टोकलियै, नहि बोलले। आ जहन आगे से आके टोकलियै कि पूरा बेन के धऽ कऽ फेंक देलकै। कहू तऽ, एहन कहूँ बात भेलै हन? ई तऽ सनकि गेलै हन, सनकि गेलै हन। आँय बुझियौ, हमर कनिया जे दुजीबा जान है का, बेचारी गर्भवती है आ तकरा की कहलकै हन? ठेल देलकै हन। हमरा 5000 रुपया डॉक्टर लग खर्चा भेल हन। बुझियौ। बुझियौ तऽ। कनिया के अहाँके पागल है कि ठेल देलकै? शंकर है गै? किया तू टोकल गया? किया तू भौजा के ठेल देली? आइए भौजाइ ने है, आइ उ भी गर्भवती छलै, केना अहाँ ठेल देलियै? केना करै? शिक्षा नहि छल अहाँके। ढेला चमेटा खी दितियै हम, ढेला चमेटा। देख देख। केना एना किया ई कर रहलै? मुँह कान एकदम अजीब कर रहलै। सनाइ गेलै हँ, सनाइ गेलै हन। या तू सनाइ गेली हन के? सनाइ गेली हँ? हे भगवान, हमरा तऽ लागि रहल यऽ कि एकरा कोई एहन दोसर कोनो बात छै, कियाकि एहन मुँह कान और एहन चालि चलन तऽ पहिले नहि देखै छलियै एकरा, लेकिन आइ तऽ अजीबे कऽ रहल हन ई। नहि भेल हन। जब दू चार चप लगा लगतै ने, अपने दिमाग शांत भऽ जेतै। रुक जा बौआ। जा, फुटिया छी हम। अरे केकरा मारबै अहाँ? एकरा जे ई अपना बस में नहीं छै। और एकर आँखि देख लियो, एकर देह दशा देख लियो, एतऽ तक कि एकर चालि चलन देख लियो। ई लागि रहल छै कि अपना होश में छै और अपना होश में रहि कऽ ई कऽ रहल यऽ? ताहि चलते कहि रहलियै हन बौआ, अहाँ जे छै कोनो बाबा तांत्रिक से देखा दियौ, कियाकि एकरा लागि रहल छै एकरा अंदर किछु अनट साया जे छै प्रवेश लऽ लेलकै हन। कियाकि हम अपना नैहरमे देखने छलियै, एकटा लड़कीके एही तरहके लक्षण छलै और ओकरा जे छै डॉक्टर से इलाज करा कऽ थकि गेल छलै, लेकिन बादमे ओ बाबा तांत्रिक से देखेलकै और ओ लड़की जे छै अपना सही लाइन पर आबि गेलै। भऽ सकै अगर कहीं ओही चीज होय। भौजी, ई केहन बात कऽ रहल छी? अरे, आइ तक हमरा बहिन के एहन तरह के बाते नहि भेलै, तऽ हम एहि चीजके केना मानि लियै? देखियौ बौआ, जे चीज कखनो अहाँ सोचि नहि सकबै वएह चीज होइ छै। ताहि चलते आब ई डॉक्टरके चक्कर छोड़ू आओर हमर सलाह मानू। चलू, एकटा ओझाके हम जानै छियै, ओकरासँ जे छै एक बेर देखबा दियौ। भऽ सकैए ठीक भऽ जाय फोफी दा। से तऽ भौजी अहाँ सही कहै छी का। एहि तरहके बर्ताव एहिसँ पहिले कहियो नहि हमरा संगे करै छल का, लेकिन एकर मुँहे कान देख कऽ जे है दोसर रूप देखाइ दै है का। अरे, मुँह कान अपना बस्सेमे नहि छै तऽ अहाँ ओकर मुँह कान देख लियौ, ओकर लक्षण देख लियौ, लागै छै कि अपन फोफी छै? अरे, ओ फोफी छलै जे भौजी भौजी गाँव घरमे सबके जे छै हँसाबैत रहै छलै, लेकिन आइ ओकर चेहरा देख लियौ, लागै छै जेनाकि ककरो पहचाने नहि रहल यऽ, लागै छै गाँवमे ककरो खून कऽ देतै। ठीक छै भौजी, जँ अहाँ कहै छी तऽ एक बेर हम बाबोसँ देखा दै छी। जागा जागा हो महादेव, जागा जागा वरदानी, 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 जागा। हमरे बहिन है कन देखियौ ई तेना नहीं करै है कि बुझियौ कि अपना माटि में रहबे नहीं करै है का बुझलियै आ खाली जेना यहाँ गुफ गुफ रहे है तेना गुफ रहे है आदमी सबके देख कऽ का देख लियौ बाबा तोड़ कऽ देख लियौ बहिन के कि अपना हे बौआ केना ई अपना माटि में रहतौ एकरा माटि में रहै देतौ तब ना ई दुनिया में दू तरह के लोग होइ छै एक होइ छै नेक इंसान एक होइ छै बुरा इंसान उहे बुरा इंसान एकरा पीछे लागल छौ बुरा इंसान हाँ बाबा आइ तक जे बेचारी के दुख नहीं देलकै केको तकलीफ नहीं देलकै तोरा बुरा इंसान किया पीछा करतै अरे ऊ होइ है दुष्ट आदमी जे नीक करे तैयो खराब करे तैयो अच्छा करे तैयो ओकरा पीछे लागल रहे है बुझली ही ऊ इंसान हो जेकरा मारे ला चाहे हो एतबे नहीं तोरा कनिया के पेट में बच्चा छौ हाँ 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 बाबा ओकरो कोई सुर के लाउ चाहे हो अरे थोड़ी में पूछियो हमरा कनिया के पेट में बच्चा ओकरा सुरके ला चाहे हाँ ऊ अमावस्या के रात तोर बच्चा के कोई सुरक के ओकर बलि दे ला चाहे हो ऊ अपन मंत्र के सिद्ध करे ला चाहे हो बाबा आखिर वो आदमी के है अरे के एहन धोची के छै है का आँय? जे कहै छै दोसरा के घर उजारे पर लागल छै कहू तऽ केहन केहन लोक होइ छै आइ काल्हि दुनिया में आँय? अरे डाइन जोगिन सीखै छै तऽ अपना लिए सीखौक ना दोसरा के क्षति पहुंचा रहले हैं हे, क्षति केना नहीं पहुंचेतौ केना नहीं क्षति पहुंचेतौ अरे ऊ लोक नहीं ऊ हका हकी डाइन छौ हका हकी डाइन छौ हाका हाकी डाइन हाँ के कहै छली ना भौजी। कि दाई के एहन जे छै कोई एहन चीज छै ताहि के कारण दाई अहाँ के बस में नहीं है लेकिन अहाँ सब डॉक्टर के चक्कर में छलियै अरे माने छै डॉक्टर सही बात कहले भौजी अहाँ सही बात कहलियै आइ लेकिन ई डाइन छै के बाबा अहें बतबियौ ई कोन डाइन है जे हमरा बहिन के पीछे पड़ल है हे बौआ हम ओकर नाम नहीं बता सकै छियौ हम ओकर नाम नहीं बता सकै छियौ ओ इंसान हो कि धरती पर प्यार रखे है तो दूब के जरा दै छै गाछ तरफ ताके है हरियाली गाछ के सुखा दै छै जे इंसान के तरफ एक बेर ताकि दे है ओकर जिंदगी खराब कर दै छै से इंसान छौ लेकिन बाबा हर चीज के तऽ तोड़ होइ छै किछु ने किछु उपाय अहाँ करियौ ताहिसँ जे छै एकर उजड़ल घर बसे आइ देख लियौ जवान लड़कीके की दशामे छै नहि अपना अपने आपके होशमे छै नहि ककरो चिन्है छै ककरोसँ ककरो क्षति पहुँचा रहलै हन हाँ बाबा अगर हमरा जुआन जान बने कुछो भऽ जेतै तऽ बहुत बड़ा जे अनर्थ भऽ जेतै के बाबा हो बचा जागा लिअ। जागा हो महादेव जागा जागा हो दरदानी जागा जागा हो महादेव जागा जागा हो दरदानी जागा जागा ओ महादेव जागा जागा ओ दरदानी जागा जागा ओ महादेव जागा जागा ओ दरदानी जागा जागा हो दरदानी जागा जागा हो दरदानी जागा जागा दरदानी जागा जागा दरदानी जागा जागा हो महादेव जागा जागा दरदानी जागा जागा हो महादेव जागा जागा दरदानी जागा जागा हो महादेव जय भोलेनाथ। हे बौआ हे बालक हे बाबू पाप की छै जय धर्म की जय हो जय हो बाबा जय हो जय हे हो हे हे बालक बाबा हे बाबू। देखियो कारनी के की भेलै हे बौआ हन ई किया दुनिया एते में अगर परेशान है पाप होइ छै बाबा तऽ ई दुनिया में धर्मो होइ छै हे बाबा हे बालक ई दुनिया में अगर दुष्ट आत्मा छै ई दुनिया में दुष्ट लोग छै ई दुनिया में भगवानो छै देवियो छै देवतो छै भगवानो छै हे बौआ हे बौआ हे बौआ ताहि हे दुआरे बालक तऽ हम अहाँके चरण में एली हन कि बाबा एहि अनर्थ के होय से रोकि दियौ अहाँ कुछ एहन करियौ ताकि एहि लड़की के जे छै जे भी कुछ संकट छै ओ दूर भऽ जाय बाबा हे बौआ जरूर दूर भऽ जेतौ जरूर दूर भऽ जेतौ हे बालक जरूर दूर भऽ जेतौ जरूर दूर भऽ जेतौ हे जरूर दूर भऽ जेतौ जरूर दूर भऽ जेतौ कारणी के देलक। हे बाबू, ई ले, ई ले जंत्र, ई महादेव के रुद्राक्ष छौ, ई महादेव के रुद्राक्ष छौ। जब तक एकरा हाथ में रहतौ, जब तक एकरा बाह में रहतौ, बुढ़निया ही एकरा कुछ नहीं बिगाड़ सकै हो, एकर बाल भी बाका नहीं कर सकै हो। ई रुद्राक्ष के एकरा बाह में पहना, बाह में पहना। याद रखी है, ई रुद्राक्ष एकरा हाथ से निकले के नहीं चाही। जहिया ई रुद्राक्ष एकरा हाथ से निकल जेतौ, फेर अनर्थ भ जेतौ। ताहि दुआरे हमेशा याद रखी है, ई रुद्राक्ष एकरा हाथ में रहे के चाही। पहना एकरा जल्दी। लो बाबा। पहना, पहना, पहना। जय गंगा माँ, जय गंगोत्री, जय माँ गंगा, हे माँ गंगा, हे जय माँ गंगा, हे माँ गंगा, जय महादेव, जय महाकाल, जय त्रिकाल, हर हर महादेव, जागा जागा महादेव। दाइ, ठीक छै? हाँ भैया। ठीक छी ने दाइ? हाँ, पर हमरा की भेल छलै हमरा तऽ? अरे दाइ, बाबा। किछो नहि भेल छलै। अहाँ जे छै आब घर चलब तऽ सब बात बतायब। हाँ। अहाँके किछु नहि मन भेल छलै। खराब भए जेतौ तोरा, मन हाँ, खराब मन भेल खराब छलै। छलै तऽ अहाँ के जे छै उठा पुठा के हमसब लऽ एलियै हन। पूरा देह हाथ केना ने केना बुझाइया भौजी। अरे उ सबटा सब ठीक ठीक भऽ भऽ जेतै। जेतै। महादेव के चरण सब में ठीक भऽ एलियै हन। जेतै। महादेव के भक्त छथिन और उ बाबा जे छै प्रणाम अहाँके जे छै देख प्रणाम कर लेलखिन बाबा हन। के। प्रणाम करू बाबा के बाबा के प्रणाम कर। आशीर्वाद लिअ। खुश रह बेटी, खुश रह, हमेशा हंसैत रह, मुस्कुराइत रह, दंदाइत रह। महादेव कर तोरा पर कोनो आँच नहि आबे। बहुत बहुत धन्यवाद बाबा, यहाँ के बहुत बहुत धन्यवाद जे हमरा बहन के अपने जान बचेलहुँ हँ। बाबूजी। चलू। चलो। ठीक छै बाबा, हम सब चलै छी। ठीक है, जो, लेकिन याद रखी है, ई रुद्राक्ष हाथ से निकले के नहीं चाहिए। नहीं निकलते। जो। भैया का ध्यान रही है हाथ में। पहिरने रहब, कखनो खोलब नहि। चलू। ठीक छै भौजी। कखनो नहि खोलब, चाहे कुछ भी बीत जाए, नहि खोलब। तांत्रिक, तू ये ठीक नहीं केले, तू ये ठीक नहीं केले। हमरा तंत्र और मंत्र में तू बाधा डाले, ये ठीक नहीं केले। एकर परिणाम तोरा भुगता पड़तो तांत्रिक, भुगता पड़तो। अगला युद्ध अब तोरा साथे हेतो तांत्रिक, तोरा साथे। और ये पूरा जमाना देखते एक हक्कल डैन और तांत्रिक के महायुद्ध, महाविनाश, महाविनाश, महाविनाश।